सुबह से पता नहीं कहाँ गया है, बता के भी नहीं गया। मम्मी के यहाँ जाना है, आएगा तभी तो बोलूँ कि मम्मी के यहाँ जा रही हूँ। बिना बता के तो जा भी नहीं सकती हूँ। है कि केना अथी कहाँ करे गए थे, कहाँ गए थे? गेल छलियै काम से। मम्मी के घर जाना था, बता के जाना था। ऐसे ही जाने वाले थे, फिर सोचा कि आ जाऊँ तो उसके बाद बता के जाऊँगी मम्मी के घर। थाना गेल ही की तोरा तऽ राइते हम मना कऽ देने छलहुँ ने कि नहिरा नहि जाइके हौ। रात रात में तो बोले थे कि मैं जा रही हूँ, मैं जाने के लिए तैयार हो जाऊँगी। मैं तैयार हूँ कि मैं जाने के लिए हाँ, तोरा हद हो गया। तऽ मना केने छलहुँ ने तऽ तू फेर किया तैयार हो गेली? मना किए थे तो क्या हुआ? मैं सुबह तुम्हें बोल के जाने वाली थी ना। बिना बताए के जाना होता तो मैं कब के चली जाती देख बिना बताए मगिया के। तोरा आब नहिरा जाइके नहि हौ, कहि दै छियौ। क्यों नहीं जाने का है? खाली नहिरा जाए, खाली नहिरा जाए, नहिरा जाए के खाली करै छै। मुझे बार बार जाना है खाली मम्मी नहिरे के जाए। घर। नहिरा में कथी रखल हौ हैं? क्यों, कोई चीज रखा होगा तभी जाएंगे क्या? ऐसे नहीं जाएंगे। कहाँ आबे दोसर बहिन सब तऽ हौ, कहाँ जाए हो बाप लग माय लग? दूसर बहन, दूसर बहन है तो घर में है ना। तऽ ओकरा उसका शादी हुआ कहाँ है जो? तऽ ओ तऽ अपना घर सम्हारे है ना, अपन घर वाला के देखे है ना। किसका घर आ वाला तोरा के तोरा देखता तऽ है? घर न न घर के अथी करै छै ना घर वाला के, अच्छा, खाली नहिरा तो खाली तुम ही नहिरा, देखते हो खाली ना। नहिरा। तुम ही देखते हो, हम मेरी बहन थोड़ी ना आती मम्मी के घर। नहीं, मर्दाबा देखते घर के। तो क्या मर्दा मेरी बहन नहीं आती है? जाए है वो तो देखे छे बहुते बहुते दिन में, कहाँ जाए हो महीने महीने हफ्ते हफ्ते। अच्छा, महीने महीने, तोरा तो हफ्ते मंगिया हफ्ते। खाली तुम हफ्ते हफ्ते तुम जाके देखने के रहै। लिए जाते हो ना? तुम देखने के लिए जाते हो कि मेरी बहन जाती है कि नहीं जाती है? नहीं, देखिए जेबै तऽ अथी होतै। जब जब देखने के लिए जाना ना, फिर बोलना। मेरी बहन कल ही फोन करके मुझे बोला कि नहीं अरे। आओगे क्या मम्मी के घर? तू नहिरे जाए घूमने के लेल लिए। खाली हमरा से शादी केलही कि कि ससुरा नहीं- में बसेले? जाता है, महीने में एक आध बार जाते हैं, लेकिन मैं तो वो भी नहीं गई हूँ। उसके लिए भी मेरी बहन सुना रही कि मम्मी पापा भी जब से तुम्हारी शादी हुआ जब से तू बदल गई है। हम्म, अच्छा, नहिरा नहि जैते मानी नहि जेबही तऽ मम्मी कहतौ बदलि गेली, आ जेबही तऽ तोरा स्वागत करतौ बाहरे तो बाहर। स्वागत नहीं तू तो क्या हमरा करता सिखा है? रहल छी। महीने में साल में एक बार जाकर तो स्वागत ही करेगा ना। गे जते लेट में जते दिन से लेट जेबही ना ओते स्वागत करतौ, आ अच्छा। महीने महीने जे कभी ना तऽ भाय भौजाइ हौ एहन खरलोस ओ तऽ आर वो नहि रहने तोरा। दे, मेरा भाई भौजा के तो बात ही मत करो। मैं उन लोग से बात भी नहीं करने के लिए जा रही, मैं मम्मी से मिलने जा रही हूँ, भाई भौजा से मिलने नहीं जा रही हूँ। हँ, गेल छलियै ओहि ठीक है ना? दुनू प्राणी तऽ गेल छलियै, भाय भाय उधर मुँह टेढ़ कलकौ। अच्छा। भौजाइ तऽ पानी वाला नहि पूछलकौ, आब ओहि पर गुमान देखाबै। तो पूछेगा कैसे? जाइएगा तब ना पूछे, पूछेगा। बिना जाइले तुम्हें पूछेगा क्या? तोरा बिना जाइले? नहिरा उहरा नहि जाइके कहि दै छियौ, घरके मुझे काम जाना देख। है, मुझे मम्मी के घर जाना है। आपको जाना है तो बोलो, नहीं जाना है तो वो भी बोलो। हम नहि जाइ छियौ तोरा हाँ मम्मी तो के ठीक है, घर। मत जाओ फिर, मुझे ही जाने दो। ना खाए ला पूछतो ना अथी लेल भाय। तो तऽ खाने के लिए जाते हो? ये बताओ मुझे, पहले ही खाने बताओ। खाने के लिए जाते हो? ससुराल कैला जाइ? लोग जाता है दो चीज दो तीन बातें करने के लिए, थोड़ा हंसने बोलने के लिए, कि खाने के लिए जाता है खाली? खाने के लिए खाना नहीं मिलता है क्या घर भूखले में? रहबो की? खाने के लिए खाना नहीं मिलता है? गए। जाके कितने दिन रहे? आदमी के कितने दिन रहे? सुबह गई हो, शाम को लौट आई हो। आदमी तो के क्या जब कुछ खिला के आदमी नहीं के भेजा? लक्षण ठीक रहे ना तऽ कनि ससुराल जाय में मोन तो लगे। तुम्हें भूखा पेटाई का ऐसे भूखे आए हो कि ससुराल जाते तो खातिर नहीं करता? मैं कौन सा साल भर जाके पढ़ कहाँ रही भाई हूँ? भौजाइ बोले हो? अच्छा। आँय? वो तुमसे नहीं बोलता तो तुम जाके बात करते ना। तुम बोले, तुम भी तो मुंह घुमा के रहे। माने हमही जेबै ओकरा अथी करै ला? तो क्या? देख, हमरा ज्यादा दिमाग हमरा पागल मत कर, कह दै छियौ। नहिरा के जे भूत हो ना उतारि देबो बढ़िया से। नहिरा उहरा नहि जाय के हो, पहिले कह दै छियौ। मुझे जाना है। ज्यादा बकवासी करोगे ना तो मैं आऊंगी भी नहीं दोबारा, चली गई तो। अगर तू नहिरा ठीक है के अगर तुम जाने दे रहे हो तो ठीक है, नहीं जाने दे तो मैं जा रही हूँ, अकेले जाऊंगी और अपन दोबारा कर लौट बिना के भी नहीं मनमानी। आऊंगी। हाँ। तू अपने चलबी ना, माने घर वाला के कोई वैल्यू नहीं हो? घर वाला के वैल्यू, घर वाला बात घर वाला के वैल्यू कहती सुनेगा तो तू तब एहने तो। बकतूती कहते नहिरा जाय घर ले। वाला का बात सुनता तब ना। घर वाला तो बात ही नहीं सुन रहा, अपने ही मनमानी करे जा रहे जब हो। तोरा कहि देलियौ कि तोरा मुझे नहीं जाना है, जाय आपको के। छोड़ने के लिए जाना है तो बोलो, नहीं जाना है तो मत बोलो। आपको जाना है छोड़ने के लिए? नहीं जाय के हो तोरा। नहीं जाना है ना हाँ, तो नहीं ठीक जाय है, के हो। मैं अकेली चली अगर जाऊंगी। मौगी अगर तू चलि गेली ना घर से हाँ। तब बुझि ले कि घर वाला हमर मरि गेलौ, तोरा नहिरा नहीं आवे के आब। आ तो तोरा लेल तोरा बिना हम नहीं आ, हमरा बिना तू नहीं रहिए, पहले कह दै छियौ। अगर नहिरा जाय के हो तब माने हमर कोई वैल्यू नहीं है ना? क्यों, जाना जरूरी नहीं है? तोरा मतलब एक बेर मम्मी कह के देलौ घर अभी जाना नहीं ही जाय नहीं के हो, नहीं जाय के हो तऽ तू जिद किया पकाने छी? तू तो 4-5 दिन से तू यही कह रहे कि नहीं जाना है, नहीं जाना है, नहीं जाना। तो जाने के लिए तुम्हें मना ही क्यों कर रहा है, ये बता। मम्मी के घर कौन जाने के लिए मना करता है? कौन घर में तो देखा है कि मम्मी के घर जाने के लिए हमहूँ मना तोरा करता मना है? नहीं करै छी। मना तो कर समझली? ही रही हो। मारे कहै छौ अभी नहीं जो ज्यादा। अरे 4-5 दिन से यही कह रहे, अभी मत जाओ, अभी मत जाओ, अभी मत जाओ। हो जाइए एक महीना बाद। एक महीना बाद। तोरा नहिरे के जाइ छौ ना, जो मौगी आइ के बाद बुझिए कि तोरा हम लाबे नहीं जब पहले कह दे। हाँ ठीक है, मत जाना लाने के आ लिए। तू आइए नहीं हमरा घरे, इहो हम बोल दे छियो, ई नहीं कि नहरा जाके चल आइए। क्यों? बुझे कि हमर घर दुआर नहीं है, तोरा जाए के हम नहरा तो जो अपन जो। हाँ, तो तोरा से हमरा कोई ऐसे मतलब खड़ूस नहीं। मर्द को देखने से चाहे गला घोट के मार ही डालो। तोरा से तलाक के ले लेबो, जो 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 तोरा से। जाना ही नहीं है मुझे अब। हाँ।